जीवन जीवऽके लेल बहुत रास मन्त्र अछि आ स्वाभाविक छै, ई एक दिनके जीवन तऽ होइ नहि छै। जन्मसँ लऽ कऽ करीब 70 75 वर्ष एते 80 वर्ष तकके सामान्यतया लोकके आयु देखल गेल छै, तऽ ओ जीवऽके लेल तऽ बहुत रास सूत्र चाही। आइ हमर एकटा मित्र 5टा सूत्र देखेलनि, या ई कही 5टा मन्त्र देखेलनि। ओ मन्त्र ओ देखेलनि तऽ हुनका हमसभ साझा करै छी अहूँ सब लग। ओ मन्त्रमे कते छै तऽ एहि विषयमे छलफल भऽ सकैत अछि, अहूँ सब एहिमे किछु सलाह दऽ सकै छी। हुनकर छलनि जीवनक 5 मन्त्र। दर्पण, झूठ बाजऽ नहि दैत अछि। ज्ञान, भयभीत होबऽ नहि दैत अछि। सत्य, कमजोर होबऽ नहि दैत अछि। प्रेम, ईर्षा करऽ नहि दैत अछि। विश्वास, दुखी होबऽ नहि दैत अछि। ओ मित्रके ई मन्त्र अहाँ सब लग हम साझा केलहुँ।